आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। पवित्र पोथी के एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब जकरियाक पोथी के 12 अध्याय में पहुंच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि 12 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। हम विश्वास करैत छी जे अहाँ सब निके सुखे होइब और परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयार होइब। अध्याय 12 सँ लऽ कऽ अध्याय 14 धरि हमरा सब भविष्यवाणी के तथ्यक देखै छी जे तथ्य मसीह के दोसर आगमन सँ जुड़ल अछि। ई जकरिया के पोथी के अंतिम दोसर विभाजन अछि जे हुनक भविष्यवाणी सँ जुड़ल छनि। एकर मुख्य मूल कारण ई अछि जे जकरिया एहिठाम परमेश्वरक योजनाक बता रहल छथि। अध्याय 11 में प्रथम भविष्यवक्ताक सच्चा आ सही चरवाहा के विषय में बतौलनि। प्रथम तऽ सच्चा आ नीक चरवाहा तऽ ओ छथि जे अपन भेड़ाक लेल अपन प्राण दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ। मुदा ओ तऽ त्यागल गेलाह। वास्तव में ओ तऽ 30टा चानीक सिक्का में तौलल गेलाह। सत्य अछि जे बेचल गेलाह। ओ कतेक सस्ता छलखिन, अर्थात हुनका लोक कतेक सस्ता बना देने रहनि। हमरा सभक छुटकारा चानी और सोना सँ नहि किनल गेल छल। ई तऽ प्रभु यीशु मसीह के बहुमूल्य सोनित सँ किनल गेल अछि। मुदा सस्ता ई छल जे ओहि काल में बेचल गेलाह। प्रभु यीशु मसीह कहलनि जहन एहि धरती पर ओ छलाह, हम अपन पिताक नाम से अयलहुँ और अहाँ हमरा ग्रहण नहि करैत छी। अहाँ जँ आन केओ अपने नाम से आयत तऽ हुनका अहाँ ग्रहण कऽ लेब। मत्ती रचित सुसमाचार 5 अध्याय के 43 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ एक दिन औताह जेना कि जकरिया बाजि रहल छलाह, मुदा ओ तऽ निकम्मा चरवाहा होइत और ओहि मनुखक पहचान मसीह विरोधी के नाम सँ भेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी में देखै छी। और ई बात एहि धरती पर सँ कलीसिया के उठाओल गेलाक बाद होइत और ओहि अंतरालक बाद जहन सच्चा चरवाहा संसारक सन्मुख में प्रस्तुत कयल जेताह। ई तऽ ओ छलाह जे अपन प्राण अपन भेड़ाक लेल देने रहैत। हमरा सब तऽ ओहि काल में आबि गेल छी जाहि काल में झूठा चरवाहा औताह बा ओ स्वयं अपना आप के प्रकट करताह, ओ स्वीकार कयल जेताह आर ओ महाकलेशक कालक अंताह, सहस्राब्दीक कालक ने। ओकर प्रतिफल ई होइत जे यरूशलेम संपूर्ण धरती के राजधानी भऽ जेतैक आर जतऽ एक रोज प्रभु यीशु मसीह राज करताह आर ई सहस्राब्दी के काल होइत। मुदा ई तऽ अखन मसीह विरोधी के आक्रमणक अंदर में अछि। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखै छी और हमरा सब देखब जे ई लोक सब कोना के छोड़ल जेताह। आ दोसर कारण अछि जे पवित्र पोथी के ई प्रभाग महत्वपूर्ण अछि जे बहुते बाइबिलक के व्याख्याता एहि प्रक्षेत्रक छोड़ि देने छथि। एतऽ धरि जे रूढ़िवादी व्याख्याता सब सेहो एहि प्रभाग के परित्याग कऽ देने छथि। ओ सब एहि सत्य के साथ अपना आप के नहि जोड़ऽ जा रहल छथि जे परमेश्वर एहि संसारक साथ और इजरायली के साथ किछु विशेष योजना छनि जे भविष्य में प्रकट होइत बा। ई जाननाइ बड दुखक प्रश्न अछि, मुदा ई तऽ सत्य अछि जे हमरा सभक लग में किछु लोग छथि जे सब रूढ़िवादी कहाबैत छथि, मुदा ओ सब एहि अध्याय सँ किछु बातक बढ़ा चढ़ा कऽ संवेदनशील बना कऽ बखान दऽ दैत छथि और एहि तरीका सँ कोनो बातक लाभ अहाँक वा हमरा नहि होइत अछि। लाभ सब केओ चाहैत छथि। उजागर करबाक ई सही तरीका नहि भेल, ई हमर विचार अछि। आर ओ सब एहि बातक उठा कऽ आजुक संदर्भ सँ जोड़ऽ चाहैत छथि आ जहन हुनका सभक भविष्यक साथ किछु करबाक छनि तहन कोनो योजना अछि जाहि मे जे फिट भऽ जाइत अछि आ जाहि बातक एहिठाम जकरिया प्रस्तुत कऽ रहल छथि। अध्याय 12 यरूशलेमक गौरवपूर्ण स्थानक रूप में देखाओल गेल अछि आर ओहि स्थानक ऊंचा कयल गेल अछि। एहि अध्याय में यरूशलेमक बखान 10 बेर भेल अछि आर ओहि दिन में एहि बातक बखान 7 बेर कयल गेल अछि। आर ई दोनों भविष्यवाणी अर्थात ई दोनों अभिव्यक्ति के बेर बेर कहल गेल अछि। ओहि दिन में ई बात प्रभुक दिनक दिस इशारा करैत अछि। प्रभुक दिन की अछि अहाँ बा हम आब तऽ बहुत नीक रीति सँ सीख गेल छी। जाहि दिनक आरंभ महाकलेशक कालक साथ होइत अछि आर ई सहस्राब्दीक काल धरि जाइत अछि, जाहि काल में प्रभु यीशु मसीह स्वयं समस्त बातक ओकर दोबारा एहिठाम आबि कऽ उपस्थित करताह। आ जहन दोसर बेर ओ औता मसीह विरोधी महाकलेशक कालक लऽ अनता। प्रभु यीशु मसीह सहस्राब्दीक कालक अंत। हम तऽ एहि बातक अभिव्यक्ति के मानै छी ओहि दिन में आर यरूशलेम में ई दुनू तऽ एहि अध्ययनक विषय अछि, अर्थात ई दुनू बात एहि अध्ययनक विषय अछि, किएक तऽ यह सब तऽ एहि अध्यायक विषय वस्तु थिक। आजुक दिन में प्रभुक दिनक ऊपर बहुत गलत फहमी अछि आ 1951 ईस्वी में घुरि कऽ जाकऽ देखै छी तऽ पाबै छी कि जहन हम बहुते सभा सब में भागीदारी करै छलहुँ हेँ, प्रभुक दास कहै छथि, हम 2 महान प्रचारक एहि विषय में ऊपर बाजैत देख सुनने छलहुँ हेँ। हुनका दुनू के विचार एहि विषय पर बड़ स्पष्ट नहि छलनि। हम विचार कयलहुँ हेँ कि जहन एहि विषय पर बहुत पर वेदीप लोग आनैत छथि आर अंतरंग सँ एहि बातक कहैत छथि, तहन हुनक विचार जहन कमजोर पड़ि जाइत छनि तहन आम मनुख की कऽ सकैत छथि। की प्रभुक दिनक बड़ स्पष्ट समझदारी अछि? अहाँ की सोचै छी जहन एहि तरहक विचार आबैत अछि? प्रभुक दिन की अहाँक लग में एहि बातक लऽ कऽ बड़ साफ साफ मान्यता अछि, जाहि बातक ई अर्थ होइत अछि? हमरा सब गोटे के ई बात बुझबाक अछि, ई बात समझबाक अछि, एहि बातक ज्ञानक लऽ कऽ आगाँ जेबाक अछि। बाकी अहाँक विचार एम्हरे उम्हर वाला अछि, बाकी एहि बातक अर्थ अहूँक लग में एम्हरे उम्हर लऽ जाय वाला अछि। अहाँक लोक केहन छथि? जाहि शब्दक विषय में लोक प्रयोग करै छथि, एहि शब्दक की अर्थ होइत अछि? जहन लोक आमीन कहैत छथि, हुनक कहबाक अर्थ की होइत छनि? एक शब्दक अर्थ अलग अलग होइत अछि आ अलग अलग परिस्थिति में एहि शब्दक अलग अलग अर्थ होइत अछि सेहो। ई एहि बातक ऊपर निर्भर करैत अछि जे ओहि शब्दक प्रयोग अहाँ कोन बा कोन परिस्थिति में कऽ रहलहुँ हैं। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। प्रभुक दिन एकटा बड़ महत्वपूर्ण अभिव्यक्ति अछि। एहि अभिव्यक्ति के प्रयोग जकरिया के पोथी में सेहो हमरा लोकनि देखै छी जे लगभग 18 बेर आयल अछि। एहि बातक हमरा सब वरिष्ठ और कनिष्ठ दोनों प्रकारक भविष्यवक्ता के पोथी में सेहो पाबै छी। प्रभुक दिन त वास्तव में योएलक पोथीक मुख्य विषय वस्तु छै। मलाकी प्रभुक भय के विषय में, अर्थात प्रभु के भयानक दिनक विषय में आ तकरा अयबाक विषय में कहैत छथि। मलाकीक पोथी 4 अध्याय तकर 5 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। देखियौ कि यहोवाक ओहि पैघ और भयानक दिन आबे सँ पूर्व हम अहाँक लग में अयलहुँ हैं और एहि बातक अहाँक बतेलहुँ हैं। एक विचार में त ई बड पुरना नियमक विषय में विषय वस्तु अछि और ई बड महत्वपूर्ण विषय वस्तु सेहो अछि। ई नीक रहल जे एहि विषय पर हमरा सभक बड नजीकी विचार रखबाक अछि। प्रभुक दिन। आब एहि बातक बुझियौक जे ई बड स्पष्टता सँ परमेश्वरक महान दिनक दिस इशारा करैत अछि, अर्थात परमेश्वरक दिन, किएक त प्रभुक दिन आर परमेश्वरक दिन में दोनों में अलग अलग अर्थ राखैत अछि। ई दोनों बहुत अलग अलग विधा में आबैत अछि। एहि बातक बुझनाइ बड जरूरी भऽ जाइछ। एहि दोनों के लेल हमरा सब गोटे के मनन करबाक अछि। प्रभुक दिन 24 घंटा वाला दिन राति नहि अछि। ध्यान दियौक, प्रभुक दिन 24 घंटा वाला दिन आ राति नहि अछि। पत्रस कहैत छथि, दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 8 पद का कने देखियौक, हे प्रिय, ई बात अहाँक आगाँ में छुपल नहि रहैक जे प्रभुक नजर में एक रोज 1000 दिनक बरोबर अछि और 1000 बरख एक दिनक बरोबर अछि। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय के 8 पद में एहि बातक बताओल गेल अछि। अब जाय घटना का परमेश्वर एक रोज में अर्थात 24 घंटा वाला दिन राति में बतावा चाहे छथि, ओ संभव नहीं अछि। वास्तव में महाकलेशक काल में बड़ अद्भुत बात सब होमय जा रहल अछि। ओ एहि बातक बड़ साफ स्पष्टीकरण दऽ रहल छथि जे बात होमय जा रहल अछि ओ मात्र एक बरख में नहीं भऽ सकैछ, ओ मात्र एक बरख में संभव नहीं अछि। ओ छोटा बात अर्थात ओ छोटा 7 बरखक काल में संभव नहीं भऽ सकैछ। मुदा जहन हमरा सब 20वीं शताब्दी में प्रवेश करै छी, हमरा सब अखन 21वीं शताब्दी में छी, तहन एहि बातक बताल गेल अछि जे 1960 सँ लऽ कऽ 70 ईस्वी तक बीच में अहाँक मूल्यांकन करबाक अछि। एहि बातक बतेबाक अछि जे छोटा काल में बहुते घटनाक्रम घटैत अछि। आजुक विश्व में, आजुक दुनिया में बहुत घटना बड शीघ्रता के साथ भऽ रहल अछि। हम सोचै छी जे परमेश्वर ई कोनो बातक लऽ कऽ दुखित भऽ रहल छथि कि कियाक ई तरहक बात भऽ, कियाक ती हुनके दिस सँ छनि। भविष्यवक्ता भविष्यवाणी के ओहि कालक विषय में बता रहल छथि। प्रभुक दिन ई तऽ एकटा काल अछि, एहिमे महाकलेशक काल शामिल अछि। एहिमे की शामिल अछि? महाकलेशक काल शामिल अछि। ई तऽ महाकलेशक काल अछि। महाकलेशक काल आ सहस्राब्दी के काल ई दुनू शायद 1000 बरख सँ बेसी के काल होइत, ई हमर मान्यता अछि। प्रभु एकटा महान दास कहै छथिन कि प्रभुक दिन आबि गेल अछि, कि हमरा सब एहिमे रहै छी। पुरना नियमक अंत तऽ ई बात सँ होइत अछि जे ई दिन तऽ भविष्य मे अबैया अछि। पुरना नियम तऽ आगाँक कालक दिस इशारा करैत अछि आर नवा नियम एहि बातक सामर्थ्य सेहो करैत अछि। प्रेरित पौलुस कहैत छथि जे ई तऽ अखनो भविष्यक काल अछि। हुनक विचारधारा तऽ इएह छनि। पहिल थेसलोनिकोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 7 पदक कने अहाँ देखियौक तऽ आओर बेसी स्पष्ट भऽ जायत। आ तकरा बाद पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय के 2 पद का पहिने कने देखियौक। किएक तऽ अहाँ तऽ बड नीक सँ जानै छी, जेना राति में चोर आबैत अछि ओही तरह प्रभुक दिन आयत। ध्यान दियौक, किएक तऽ अहाँ तऽ बड नीक सँ जानै छी, जेना राति में चोर आबैत अछि ओही तरह प्रभुक दिन आयत। प्रभुक दिन पौलुसक काल में नहि आयल छलनि आर ओहि बातक अखन धरि किछु बातक सुगबुगाहटो सेहो नहि अछि। प्रभुक दिनक चरित्रक विषय में देखब तऽ पायब जे ई नीक दिन अछि आ खराब दिन सेहो अछि। नीक समाद आ खराब समाद एके समाचार में आबि गेल सकैत। ई तऽ इटली के विमानों के चालक से अहाँ पूछि कऽ देख सकै छी जे विमान उड़ा कऽ हवा में अपन परिचय दैत छथि आ तहन ओ कहैत छथि जे हम अहाँक बाहर आनि कऽ स्वागत कऽ रहल छी। एहि तरहक बातक हमरा लोकनि बहुत बेर तथ्य विधा में देखै छी। अहाँक लेल हमरा लग में किछु शुभ समाद अछि और हमरा लग में अहाँक लेल किछु खराब समाद सेहो अछि। सर्वप्रथम हम अहाँक समाद दऽ रहलहुँ हैं जे अहाँक संपर्क धरातल सँ टूटि गेल अछि। हमरा सभक समस्त रडार सिस्टम खराब भऽ रहल अछि, अर्थात बाहर भऽ गेल छी और अब हम खाली हमरा सभक रेडियो के संपर्क बचि गेल अछि। वास्तव में हम नहि जानै छी जे हमरा सब कतऽ छी और यह तऽ खराब समाद अछि। और अब नीक समाद तऽ के अछि जे आबऽ वाला अछि। हम सब नीक समाद बना रहल छी किएक तो अबैया छथि। कि हम अहाँक ई बाजि सकै छी जे प्रभुक दिन अहाँक लेल नीक समाद अछि और संगे संगे खराब समाद सेहो अछि। खराब समाद प्रथम आयल छल, ओ अछि महाकलेशक काल आ तकरा बाद सहस्राब्दी के काल आबैत अछि जे नीक समाद अछि, अर्थात तकरा बाद नीक गप आबैत अछि, नीक समाद आबैत अछि। सहस्राब्दी के राज ई दुनू बातक एहिठाम जकरिया में अर्थात एहिठाम 12 अध्याय में देखाई पड़ैत अछि। जकरिया अहाँक 2 और 3 पद में खराब समाद के पठाबैत छथि। ओहि काल में यरूशलेम समस्त मनुख जाति के लेल पाथरक देवार भऽ जायत। अध्याय 12 में नीक आ खराब दुनू समाद अछि। प्रथम हमरा सब खराब समाद के लऽ कऽ एहिठाम निपटब और ई बात ओहि दिन में होइत जे जीवित पानि अर्थात जे जीवित पानि तऽ यरूशलेम दऽ कऽ बहत आ तैं हमरा सब का आगाँ यरूशलेम के राखल गेल अछि जे यरूशलेम युद्धक विधा के लऽ कऽ आगाँ जा रहल अछि। एहि बातक सेहो सिखबाक अछि, यह बात बुझबाक अछि। ई महाकलेशक काल अछि और महायुद्धक काल अछि। युद्ध विधा के एहि स्थिति में बताओल गेल अछि। याकूब दुखक काल का बताबैत छथि। यिर्मयाह पोथी 30 अध्याय तकर 5 पद सँ लऽ कऽ 7 पद में हमरा सब एहि बातक पढ़ै छी। यहोवा एना कहैत छथि, हम आतंकित करऽवला का भयानक शब्द सुनलहुँ हैं, कतौ शांति नहि अछि, अर्थात कतौ शांति नहि अछि। पूछि कऽ तऽ देखियौ कि पुरुखक की धियापुता भऽ सकैछ। तहन हम हर एक पुरुख के सच्चा के जकाँ अपन हाथ सँ कमर दाबैत छी, किएक तऽ सभक मुख पीड़ा पड़ि गेल छनि। हाय ओहि दिन कतेक भयंकर होइछ, और कोनो दिन ओहि दिनक जकाँ नहि अछि। यह दिन याकूबक उत्पीड़नक दिन अछि, मुदा ओ एहि दिन सँ छोड़ा लेवल जेताह। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाह पोथी 30 अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 7 पद में देखैत छी। ओ बाजि रहल छथि कि ओ काल छोड़ा लेवल जेतैक, मुदा ओ सभक एहि सबटा बात सँ ओ बचौताह। दानियल के दिनक एहि दिनक विषय में सेहो भविष्यवाणी करैत छथि। दानियलक पोथी तकर 12 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि, ओहि काल में देखावल गेल नामक पैघ दूत जे अहाँक लोकक संरक्षक छथि उठताह, और ओ एहन विपत्ति के काल होइत जेना कोनो जाति के उत्पन्न होइत काल सँ अखन धरि कहियो नहि भेल होइत अछि। और ओहि काल में अहाँक लोक में सँ जतेक लोकक नाम ओहि पोथी में लिखल गेल होइत वएह बचावल जैताह आर दोसर केओ नहि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानिय्येलक पोथी 12 अध्याय के पद 1 में। प्रभु यीशु मसीह एहि कालक विषय में कहैत छथि कि ओहि बातक पहचान कऽ देने छथि और ओहि बातक ऊपर स्वयं विश्वास करैत छथि। ओ अछि महाकलेशक काल। महाकलेशक काल अबैया अछि आ तकरा बाद सहस्राब्दी के काल सेहो अबैया अछि। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय 21 पद आ 22 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। किएक त एहन भारी कलेश होइत जेहन नहि त जगतक आरंभ सँ अखन धरि भेल अछि आ नहि कहियो होइत। आ जँ ओ दिन घटावल जैतेक त एको प्राणी नहि बचतिएक, मुदा चुनल गेलाक कारणे ओहि दिनक घटा देवल जैतेक। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय 21 पद आ 22 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सभक लग में महाकलेशक कालक विषय में बताल गेल अछि आर एहि बातक एहि तरह प्रस्तुत सेहो कयल गेल अछि। इसराइलक विषय में यहोवाक वाणी एहि तरहक बतावल गेल बातक विषय में बताओल गेल अछि जे धरती के नेव डलेबा के अनुभव में अन्हार आत्मा के रचय वाला यहोवाक यह वाणी छनि। जकरियाक पोथी 12 अध्याय तकर 1 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, इसराइलक विषय यहोवाक वाणी सरंग के बनबऽ वाला, धरती के नेव डाले वाला, बड मनुखक अंदर आत्मा के रचे वाला यहोवाक यह वाणी छनि। हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ जकरियाक पोथी 12 अध्याय के पद 1 में। परमेश्वरक वचनक इसराइलक लेल बोझ शब्द अछि। बोझ एहिठाम अछि, एहि शब्दक अर्थ छै न्याय। हुनका सभक ऊपर न्याय आबि रहल अछि। ई त ओहि सोच में एकटा न्याय अछि और एहि भविष्यवाणी के यरूशलेमक संबंध में बहुत किछु कहबाक छनि और यह बात युद्धक दिस नगरी के सेहो धकेल दैत अछि। यहोवा कहैत छथि जे हमरा त यरूशलेमक लेल चिंता अछि। एहि प्रभागक भविष्यवाणी के आजुक दिन में बहुत लोग निरस्त कऽ दैत छथि। परमेश्वरक वचन ओ त बड नीक दिन आजुक दिनक विषय में बाजैत छथि आर ओहि बातक प्रभुता के विषय में कहैत छथि जे ई वचनक विषय में मनुख के आगाँ लऽ जाकऽ आर स्पष्ट कऽ दैत अछि। हमरा सब गोटे के तैयार रहबाक जरूरत अछि। देखियौक, हम यरूशलेमक चारू दिशक जातिक लेल लड़खड़ा देबऽ वाला प्याला बनबऽ पछी आ जहन यरूशलेमक घेर लेबऽ जाइत अछि तहन यहूदाक सेहो यह गति भऽ जेतैक। जकरियाक पोथी 12 अध्याय तकर दोसर पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा लोकनि भविष्यवाणी के देख रहल छी जे यरूशलेमक दुर्दशा ओहि काल में केहन भऽ जेतै। एहिठाम एकटा पद में 2 बेर यरूशलेमक नाम आयल अछि आ जेना कि हम बता चुकलहुँ हैं जे एहि अध्याय में 10 बेर यरूशलेमक नाम आयल अछि आर एहिठाम यरूशलेम में बहुत किछु गतिविधि होइत जहन मसीह विरोधी यरूशलेमक अपना नियंत्रण में लऽ लेताह। यरूशलेम आ तकर स्थिति जे एकटा आक्रमणक केंद्र बिंदु भऽ जेतैक आर न्याय के केंद्र सेहो बनि जेतैक, एहि बातक भविष्यवाणी सेहो एहिठाम भऽ रहल अछि। यह देखबाक अछि ओहि दिन में होइत जे हम यरूशलेमक समस्त जातिक लेल एकटा भारी पाथर बना देब। जतेक लोक तकरा उठायत ओ सब केओ गंभीर रूप सँ घायल भऽ जेताह। धरती परहक समस्त जाति सब हुनका प्रतिपक्ष में जौर होइता। जकरियाक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। एहि परिप्रेक्ष्य में परमेश्वर कहैत छथि, अहाँ यरूशलेम और पुरुख के बना सकलहुँ हैं, स्वयं एहि बातक देख सकलहुँ हैं। यरूशलेम धरती पर हुनक काजक पूर्णतः परमेश्वर में कऽ देथिन जे एहि धरती पर यरूशलेम में यहूदा प्रदेश में अछि। अर्थात एहिठाम वही यरूशलेमक विषय में चर्चा भऽ रहल अछि जे एहि धरती पर अर्थात यहूदा प्रदेश में एहिठाम विद्यमान अछि। अखनो एहिठाम एके पद में हमरा लोकनि 2 बेर यरूशलेमक नामक चर्चा के देखै छी। जेना कि हम आरंभ में अहाँके बाजने छलहुँ हैं कि एहि अध्याय में बहुत बेर यरूशलेम के चर्चा अछि, अर्थात 10 बेर यरूशलेमक नामक चर्चा कयल गेल अछि। एहिठाम यरूशलेम बहुत किछु गतिविधि के कहैत अछि जे मनुख जाति के विभिन्नताक केंद्र के एम्हर उम्हर कऽ दैत अछि। हमरा लोकनि बुझि गेलहुँ हेँ कि ओहि कालक परिस्थिति और आजुक परिस्थिति में बहुत अंतरन भऽ जेतैक। परमेश्वर अहाँक सम्हारि के राखैत, हमरो सम्हारि के राखैत, यह इच्छा अछि। अब विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।